लेली हाँ, के एते नाते चुल्ला के रखै छी। तब ये। थोड़ कहाँ बजे अहाँके नहि आ उ देखऽ लागे अबै छलै आदमी आइ अबै है घरे। देखला अब लड़की वाला। हाँ, आके देखाबै। आहा था दियो तो दिलवा ले गई, दिलवा ले गई पियल की फलक वाली। सबर करू, अबै है के तऽ जाउ कनि मुँह हाथ धो के नीक बनि के बैसू। आब तऽ हमरा पथीने कहलते लचगुल्ला सब कहाँ नलिया। है पागल, अभी दुइये आदमी अबे ओनाहिते देखला आ बाद में जेते छेका दिया ने तब रसगुल्ला सब लेबे, खांसी सब मारबै। ये। हाँ। हमर मुंह पथिन करते ना। करते कि करा नहीं करते, जान मुंह धोलू ना, कनिका कारी लगै छी। दाथियौ के दतिनिया देख ले विदेश, विदेश में डोला लागी ले बौदा के लहा जी का करै। आइए भौजी। हाँ कहू। आइए भौजी, लड्डू भैया केना तो खुशी है? ओकरा घर देखी अबे बियाह कर देते ला खुशी से ओइ पागल। लल्हा के बियाह होतै? है तऽ कहला ने बियाह होतै, मुँह कान सब कथी खराब है। तनी लल्हा के कोई बियाह भेलै? नहीं लेलहा है तऽ नहीं बियाह करतै, नहीं बच्चा जन्मैतै, ओहो नहीं रहतै कुमर ठेला। जाउ ने पढ़, ट्यूशन ट्यूशन के टाइम भऽ जाइ गेल। छी पढ़। झूठे के लेलहा के बियाह होता है, लेलहा आदमी नहीं। भौजी बॉडी कतै? आय मुंह में लगबा वाला क्रीम। फेर लबरिया? हाँ। या दै छी, आओ अहाँ तऽ मौगियो से बढ़ि के। ला ला ला। या घर छी र। अरे हेलमेट केना बिसरि गेलै रे? चल ना, छोड़ दहा। आ तू हाफ पैंट पहिर के चलि एले? हाँ। लवली, लवली गई। हाँ। अते ना। चल हाँ। हाँ। जा बैसा बैसा, अपन आबो आब तऽ बैसा। या बैसा जा। आब पैसा। बैसा। बैस। हाँ। अहीं के बहिन लग गेलै देखा। हाँ, हमरे अपने बहन। बजिया बजा दै छी। ये बौआ लड्डुआ। हाँ। याओ याओ चलि अयलै। बैस। ये लड़का छै? हाँ ये छै। मुँह के लाइन के नहीं देख लेलवा। हैं? हंसमुख है, हंसमुख। ए दीपक। हाँ। केना ने केना करी रहो मुँह कान। नहीं नहीं, ये उ केना ने करी सुधुआ है की देखे नहीं छियै, सुधुआ संत जी का मुंह एना आ, है। उ तऽ देखबे कर छै, आरो बढ़िया जगह देखबे ना। आब हमर बहिन के विवाह के बात चलि रहल है तऽ लड़का तऽ बढ़िया है पढ़ले। ओए के ना जाओ तऽ जाओ। ये ई कथी धेने छी हाथ में? हटाओ पहिले। पॉइंट फाटल है ना, ओकरा धोपै छियै। हे रे, केहन बता आदमी के देखाबै एले तू? देखा ना, नहीं होते पसंद तो चल जा, नहीं देखे ला की लागल है, देख ला ना। की देखते ई ले हेबे लाके? कुछो कुछो पूछा ना, पहले देखा ना। रुक, कहै छै तऽ पूछै छी। पूरा मुकारी चिका लगे है। गोल छी तऽ देखो तऽ मुँह अनहाल में देखबा तऽ काली नहीं देखतो। या उज्जर है, हमरा जगह उज्जर। नहीं, अहाँ जी का उज्जर तऽ न है। पाउडर लगे नहीं भौजी? पाउडर। देखो गाछी पत्थर गिरलियै ना, हड्डी नहीं टूटले, थाला पेंटे फाटि गेलै। बट ओही लागी गमछी बौआ लखनऊ। ये सब दिन एने तुतराइ छियै कि जान के ना करै छियै? नहीं, उ हल्का फल्का तोतराय, लेकिन लड़का बड़ नीक। तुतला लागि गेल है माय का, तुतला लागि गेल। नाम की भेल? लडुआ। आ बाबूजी के नाम? पिंगला। पढ़ल लिखल छी कि नहीं? हाँ। कते में? 5 क्लास। आब कह अरे बुझलिए कि इनका दिमाग से कमजोर है, बोली तो तराई है ने, पढ़लो लिखलो न है, एक घर में केना बियाह कैसे करो तू? नहीं करबो तो नहीं करिए, पहले पूछा ना, देखा ना। दीपक सुन न, कनी पढ़ल लिखल है कि कनी मनी 5 क्लास में पूरा टैलेंट छलै। अरे 5 क्लास पढ़ल लिखल क्यों पढ़ल लिखल कहिए? अच्छा 5 के स्पेलिंग कथी होय है? 5 गो पी। हाँ। आ ट में का ट ट ट ट ट में का ट। देखलिए बड़ टैलेंट है कहाँ पे। हम अब जाएंगे बात बनावे। नहीं। ठीक है, हम सब जाए छी आ जे कुछ होते ओहन ना सोच विचार के हम फोन कर देबै। अखिन ते कह दू ना, पॉइंट छी आबऽ पड़तै, छत छी आबऽ पड़तै। है लेलहा बेला ऊपर से पढ़ल लिखल नहीं तो जर के बियाह कर दो। पढ़ल लिखल तो थोड़े नंगली होय है, हम कमाई छी ना। अभिता के जमाना में पढ़ल लिखल अनिवार्य चाहिए, बुझली ना? तब बात फाइनल करू ना, हम बुझे। ओहिमे फाइनल करे वाला बात कौन है? सीधे ई रिश्ता नहीं भ सके। हमर बहिनी पढ़ल लिखल होतै होतै हम तऽ पलबै। कमाहू वाला चाही, बड़ पैसा कमाई। कथी कोन काम करी है? हाँ। कोन? ईटा भट्ठा में ईटा गनै छियै। अल्लाह, हमर बहिन ओहे नौकरी करते कोनो अथी ऑफिस में जाके, आ ईटा भट्टा में काम करते, नौकरी करते। मेहनत नहीं करै छियै, थाल भऽ कऽ गनै छै 1 2 5 8 10 12 1 2 3 4 होय है। चार अहाँ कहै छी ने गनू जे नहीं अभी यदि पैसा कमेबो करतै तो पैसा राखी नहीं जानतै। हाँ, भौजी के दै छियै ना। हाँ, तऽ भौजिया के दैत रहू, एहन रिश्ता हम नहीं करै छी। चल चल दीपक। ये सुन ना। दीपक सुन ना। बाबू थप चलि गेलै। भेलै कि ने मन खुश? कथी? जो रिश्ता चल से ठुकरा देलकै। ई कैले हमला पढ़ली थपल? नहीं ना, पढ़ली नहीं ना तो सब काम चौपट कर देली। जाओ जाके पढ़ू आब। जिंदगी में पढ़ाई कते बड़का भाली बात। हाँ। भौजी हम पढ़बै आब। सुनू, ट्यूशन धरा दै छै, ट्यूशन जाओ, बुझलियै? हाँ। तब अहाँके बियाह होत, नहीं तऽ नहीं होत। बोलिया ला बोलिया जाइ छी पढ़ बोल बोलिया पढ़ के अयबै आ तब थाल के कहबै पथिन कर ला बोला आ जे थाल लग में छीट छाप। पढ़ के बियाह कलिए। कथी गुण गबै छी? चलू ना। नहीं कुछो, पढ़ाई के लागी ठकि देलकै। अहाँके नाम लिखा दै छी तऽ सब दिन आबि ला। कथी? हाथ निकाल, हाथ निकाल। तोरा कहले घर से पढ़ के रोजगार पढ़ले छलियै। पढ़ले छलियै पर बिसरि गेलियै रास्ते में आबिते। हां, तऽ रास्ते में बिसरि जाइ छी। हाथ निकाल, हाथ निकाल, निकाल लग ना घीच देबो कसिया के। ए फेर का तू छिपै छी? तोरा कहले याद करके या सब दिना वो निकाल। छिपै छी के लगे? छिपै छी कैले? बोला, छिपै छी कैले? देखिए फेर अन्ना का अन्ना के रख ले। निकाल जो पड़ गया काल के याद कर कब ये। अनमोल चल। अनमोल। पढ़तै के? आया। सर। की बात? अमृता के मार देले। ई के है? आ कथी कहै पढ़तै, नाम लिखबायल छै। ए पढ़तै त होते के बैठाबै। हे। अमृता के चप्पल है, अमृता के कोई ए ये सर है। ये! लिखल है। एकरा पढ़बै ला लके आयल छी कि बेइज्जती करबै ला? एक मिनट, सर है। थल है। ओतबे टा है लेकिन पढ़ल लिखल नहीं देखै छियै। एकलो बियाह भेल है? हाँ, बियाह भेल है, पढ़ल है ताहि दुआरे बियाह भेल है। नहीं रहते पढ़ल तऽ वहीं जी के घर में बैठल रहती अखन। हम पढ़बै की? तऽ ओकरा देख कऽ नहीं हंसू। नाम छल। फेर नाम हेतै तऽ अहाँ जाउ घरे आ तू जो ओतऽ बैठ के पढ़। जा। पढ़ब नीक से मन लगा मन के। लगा के पढ़। हे जाउ ने घरे पढ़ते ने। तो जल्दी बियाह भऽ जेतै, बुझले? बियाह पर कते उगते आयल हे। बैठ ना, बैठ ना बोरा बिछा के। सर नीचे में बैठ गेल। बोरा बिछा ना। आइए बैठो ने। ये थोड़ी पढ़िए। तोर भाई केना गेला? हे तोर भाई आदु थी हलो मुथी तलो हाथ लेके ना फुलगनमा बेटा बले माल मारबो तो कह दे छियो। साला के है ई जोगी के बेटा है? हाँ। तो एक लाई एकर बाप हमर दोस्त हलिया। आइ हो, तोरा ई घर देखे आयल छलो, की भेलो? तो ना पढ़ल नहीं छलियै ना तऽ कहलकै पढ़ल तऽ बिन पढ़ल तऽ के बियाह करतै, बोलू पढ़ तब नाम लिखेलियै आब पढ़बै तब ए बियाह करबै। ऐसे पढ़े आयल छो? हाँ। बूढ़ में पढ़े आयल छो। ई कथी है? बी है। बी चार। हाँ हे तू पढ़े ला आयल छी कि गप कैला? गप कहाँ कर छियै? आ तऽ गप केना कर चुका दे? तऽ कथू सिखा देबै तब ने पढ़बै। हाँ क ख ग घ आबे? हाँ। क ख ग घ आबै है। पढ़ी ता। क हाँ ख हाँ ग हाँ घ हाँ वा हाँ च छ च हाँ थ हाँ ड हाँ ध हाँ। य। फेर से पढ़ी ता। त थ च ट नै ट च त च तेरा होइ त तऽ जे ट च च ट च ट ट ट च छ ज ते उहे कहले मार चल। गाड़ी केकरा पर गाल थल क दे थल। आ ई कथी रखने छी? बाबू गाछ पर चलल रहे ना त पॉइंट फाटि गेलै तकरा झपने छी। निमर पैंट के पैंट के चल। गाड़ी केकरा पर छी रे? गाल कहाँ पालै छियै तो टांगा टांगा पालै चले आ आगा पढ़ि ले ले तैयो हम तोला थाल थाल कह फेर पार नहीं का थाल थाल। ए बी सी डी पढ़ता आबे। हां ए हाँ। बी हाँ। सी हाँ। डी हाँ। M N H T U V A U हाँ। टू हाँ। थ्री हां डी हां चल गए कला होती छी मां तो कि ना ऐसा गाड़ी जे एम हाँ। एच हाँ। टी हाँ। बी हाँ। डब्ल्यू आज गलती तू कला पर छी। खाली मालविया बोल, केला, केला। बोल बाबू बोल खाली मालविया नहीं तू नहीं पढ़बो गोर लगे छु तू जा घरे। नहीं पालबो। नहीं तू जा पालबो बियाह नहीं होई बात बुझ हम ना नहीं यार। पढ़ेबो चल। यार सुन ना गोल लगै छौ तोरो गोल लगै छौ। यार भाई घरे चलतो होइए नहीं चलतो। तू ना तोरा चलतो से सब बिगड़ जेतै। चल उठ। कॉल ये बाबू उठ ना। पॉइंट फाटा ले त फाट देते थाल हम चीन देबो। हां फेर तू गार पर ली नहीं गाल कह दै छियो। बोलै छी चल घरे। पलाना नहीं पढ़ेबो तो बियाह नहीं होते त की करबै? मारे नहीं है। हाँ, तू अपन कन्या तंगिया होली खेला देबी। हम केना खेला देबो अपना कन्या के रे? सार के मारबो नहीं। अरे सर अहाँ के तब से त गाड़ी पर या कहाँ कुछ कैसे एकरा? ये हमरे तुरिया है ने आ संगे संगे पढ़े छले। हो हो संगे संगे पढ़ै। दो छै पढ़ लेलकै त मातल भऽ गेलै छोटका मातल हम बड़का त पढ़े ला केना जाइ छली त तू एते पढ़ने अभी त कत से कत एते पी गेल। गोल गोली खेला लगै छलियै तै पर गोली गोली खेला छले आ सिगरेट पिए चलि जाइ छली। तू ही पढ़ा दे। निकाल चल उठ साथ उठ तो नहीं पढ़ेबो। जा तोरा बहू के जा के खूब गाल पड़बो त जमा है जाए। मातल भऽ गेलै त नहीं पालबै नहीं पालबै। अच्छा हुआ तो थाम हम ले सार कहते